आइ हम आबि गेल छी मधुबनी आ एखन हम जे जगह पर ठाढ़ छी ओ मधुबनी काली मन्दिर बैकमे अहाँ देख सकै छियै काली मन्दिर। ई काली मन्दिरके सीन छै। हमसब काली मन्दिर पर आयल छी। मधुबनीके काली मन्दिर बहुत ज्यादा फेमस छै, बहुत पुरान मन्दिर छै, बहुत भव्य छै आओर अहाँके बहुत जे छै से विख्यात छै। अहाँके आइ जे छै से अहाँके काली मन्दिरके अन्दरमे लऽ चलै छी। काली मन्दिरके बाहर अन्दर सबटा हम देखा रहल छी। ई सब छै मधुबनी काली मन्दिरके बाहर। एखन जे हम जे जगह पर ठाढ़ छी ओ बाहरके सीन छै। पूरा काली मन्दिरके बाहरके सीन छै। पाछाँमे अहाँ देख सकै छियै पोखरि छै। इएह पोखरिमे हमसब पैर हाथ धोइ छी। पैर हाथ धोइके बाहर निकलि कऽ फेर माँ कालीके पूजा करै छै। ओ पोखरि छलै जे पोखरिमे हमसब पैर हाथ धोलहुँ हन एखन फिलहाल। आब अन्दर हम अहाँके ई जे कैंपस देख रहल छियै, ई काली मन्दिरेके कैंपस छै। मन्दिरवला कैंपस छै। बाहरमे एकटा छै पीछे ओ छै। ई मन्दिरके कैंपस छै। अन्दरके आब सीन अहाँके देखाबै छी की सब छै। पोखरि छै। ई पोखरिमे चलू, सबसँ पहिले पैर हाथ धोइ लै छी, तकर बाद जे छै से माँ कालीके दर्शन करब। ई पोखरि देख लियौ, मधुबनीके बहुत फेमस पोखरि छै। बहुत बड़ा पोखरि छै। ई बहुत पैघ पोखरि छै। इएहमे हम पहिले पैर हाथ धोइ लै छी, तकर बाद चलै छी अन्दर। मन्दिर माँ कालीके मन्दिर छै। मधुबनीके बहुत बड़ा, बहुत फेमस मन्दिर छै। एहिमे ओना तऽ लिखल यऽ, मन्दिरके प्राङ्गणमे फोटो ले, मन्दिरके भीतर नहि, यानी हँ, अन्दरमे लऽ सकै छी फोटो। ई माँ कालीके मन्दिरके अन्दरमे आबि गेल छी हम। अन्दरके सीन छै, देख लियौ। एतऽ एगो महिखा गाड़ल छै। एतऽ शायद बलि प्रदान होइ छै। अन्दरमे अहाँके जे छै से दिया जलि रहल छै। एहि अन्दरमे शायद बलि प्रदानेके अथी छै। इएह मन्दिर छै। चारू साइड ई मन्दिरके देख सकै छियै। ई ऊपरके सीन छै मन्दिरके। बहुत भव्य मन्दिर छै। अखन फिलहाल हिनकर गेट, आइ हिनको गेट बंद छनि। अन्दरमे ओना वीडियो लेनाइ सेहो एलाउ नहि छै। ई मधुबनीके बहुत फेमस मन्दिर छै काली मन्दिर। अखन तऽ मेन पल्ला अखन बंद छनि, मेन पट बंद छै। बाहरसँ हम अहाँके देखा दै छी अन्दर। ई अन्दरमे ई गाइडलाइन छै, जे गाइडलाइनके पालन करैत हमरा सबके अन्दर जेबाक रहै छै। इएह मन्दिर छै काली मन्दिर। हम काली मन्दिरके अन्दरमे आबि गेल छी। प्रणाम केलहुँ माँ कालीके आ तकर बाद जे छै से आब हमसब बाहर जा रहल छी बाहर। ई मन्दिर देखियौ, काली मन्दिर छै। इएह मन्दिर छै जे मन्दिर पर हमसब बहुत दूरसँ, 30 किलोमीटरसँ दूरसँ एलहुँ हन ई मन्दिरके दर्शन करैके लेल। अहाँ देख सकै छियै, इएह मन्दिरके सीन छै। चारू साइड मन्दिरके चारू साइडके सीन हम देखा रहल छी एखन। देखियौ, चारू साइड मन्दिरके चारू साइड की सब छै, नहि छै, ई सब सबटा सीन देख सकै छी। बहुत पैघ मन्दिर छै। मधुबनीके बहुत पुरान मन्दिर छै ई। आब काली मन्दिरसँ हमसब जा रहल छी बाहर। आब दोसर दिन अहाँके दोसर ब्लॉगमे दोसर वीडियो देखायब। काली मन्दिरके आगाँमे किछु दुकान यऽ प्रसाद सबके, माला सबके, चुनरी सबके, जतऽसँ अहाँ माला, चुनरी, प्रसाद लऽ कऽ जे छै से मैयाके सेहो चढ़ा सकै छी। ई बाहरके सीन छियै। मैया मन्दिरके बाहरके सीन छियै। बस बगलमे पोखरि छै। एहि साइड सेहो जे छै से प्रसादके दुकान छै। इम्हर देख सकै छियै जे पूरा भीड़ भाड़वला जगह छै, पूरा मन्दिर सब छै इम्हर।